की मालूम, एगो छोड़ा आयल छलै, बुलसुन आयल, सीधे लऽ गेलै ओकरा। छाड़ा लागल है? हाँ। कोई बात नहीं, छाड़ा छे, अरे गेल होती कतो। ठीक है मालिक। छाड़ा के चिन्ह होगा? हम केना चिन्हबै मालिक? अहाँ ओते बड़का आदमी बगैर चिन्हबे नहि करी तऽ हम केना चिन्ह लेबै? ए, हम चली कनिका मोबाइल में बिजी, नुका नुका के एलिए के। हम नहीं चिन्हली। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, जाय दह अपने एती तऽ ठीक है, रह दियौ। जा, ई छोरी के लगले बैठल है, देख पड़ते। पर्वत पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरे पूजा। पर्वत पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। हमरो जे मन होया जलो चढ़ैती, हमरो जे मन होया जलो चढ़ैती, जलो है मछली के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। जल पर मछली के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। ऊपर पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। हमरो जे मन होया फूलो चढ़ैती, हमरो जे मन होया फूलो चढ़ैती, फूलो है तितली के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। ऊपर पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। हमरो जे मन होया बेलपत्री चढ़ैती, हमरो जे मन बेलपत्री चढ़ैती, बेलपत्री है कीड़ा के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। ऊपर पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। हमरो जे मन होया मिश्री चढ़ैती, हमरो जे मन होया मिश्री चढ़ैती, मिश्री है चीटी के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। पर पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। ऊपर पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। हमरो जे मन होय धतूरो चढ़ैती, हमरो जे मन होय धतूरो चढ़ैती, धतूरो है पिलुआ के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। ऊपर पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। हमरो जे मन होया भांगो चढ़ैती, हमरो जे मन होया भांगो चढ़ैती, भांगो है फनगा के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। ऊपर पहाड़ नीचे कंकरियो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। हमरो जे मन होया फल फूल चढ़ैती, हमरो जे मन होया फल फूल चढ़ैती, फल फूल है पिलुआ के जूठायो शिव गुरु कैसे करब तेरी पूजा। ऊपर पहाड़ नीचे कंकड़ पिया जी के रूप में। नंदिनी, क्या नंदिनी जाते ने? कथी भेल भैया? आगे तू एले बैठ के कथी करे छलिए? पूजा देखे छली के। लड़की के देखे वाला उ चीज जो घर में। दिमाग खराब कैले हब, हम तो खाल से देखबे नहीं कैलिए। मालिक बड़ी पिताल छियै। कथी कहिए? हाँ। छोड़ो बात सब। उ बच्चा पर केला पिताइ छली बौआ पर? ओहने कोनो बात नहीं छले, धिया पुता के संस्कार सिखा के राखे पड़े है। से तो बात है मालिक, अभी तने बच्चा के सुधारबे फिर बाद में बड़ बिगड़ जाए की। ठीक। आये अहाँ सब केला पूजा रोक देलबे ने? अपन पूजा चालू करो। मिलकानी जी गीत तो हो गेलै, अब अहाँ आरती उतारियौ ना। ठीक है ठीक। प्रणाम मालिक जी। प्रणाम ढकलेल बाबा, पूजा खत्म होए वाला है। अब कत छला एते देर से? बहुते काम छलै मालिक। आ एक और बात है कि हमर जे एगो आवारा जे बेटा जे है ने, ओकरे में बिजी रहै छी। कथी करू, परेशान ज्यादा कऽ दै छै। अच्छा ठीक है, ठीक है, बैठो। ठीक है मालिक, बैठो। ठीक है। ठीक एकदम। जय जय मालिक तो अपना गद्दी पर छोड़े नहीं। अपना सबके एगो टेबुलो कुर्सी देतियै तऽ मालिक के थोड़ी पैसा घटि जेतै। एते अपराध है ओकरा, आ मच्छर एकदम बैठे नहीं दे 2 मिनट नहीं। बहुत परेशान केने, दिमाग खराब है। मच्छर कटे छौ तऽ घर से मच्छरदानी लेने अइते दुनू कोई। मच्छरदानी तऽ हम लऽ अतियै, लेकिन अहाँके घर में देखलियै हम बान्हे उने वाला हेतै नहीं, ताहि दुआरे हम कहली मालिक मच्छर धूप देबे करतै, ताहि दुआरे हम नहीं लऽ के अयली ग। छोड़ू ना मालिक से कथी अथी करै छी, देखू ना गाड़ी। करू ना आप, करू ना दीदी अपनो साथ चल करू। जगमग जगमग जोत जली, ए दीदी गायू ना गीत। जगमग जगमग जोत जली, शिव गुरु के आरती होने चली। जगमग जगमग जोत जली, शिव गुरु के आरती होने चली। भोला बाबा देखियो ना एक नजरिया, हम सब आरती उतारै ना। भोला बाबा देखियो एक नजरिया, हम सब आरती उतारै ना। भोला बाबा देखियो ना। हो गेलै, अब उछरंग ना दियौ। मलकिनी जी के करू ना उछरंग दियौ। सबके कह दियौ। ए सेठानी जी सबके अच्छा से कह दियौ। ये वाला हाँ ना अभी करे, अभी तब ना कर लाउ कर दै छियौ। लू हमरो कर। चलू दीदी चलू, सेठानी के छोड़ दी ना। ए सेठानी जी बढ़िया से फलहार उलहार कर लेबै, नंदनियो के देखबै। ठीक है, यहाँ सब जाओ। कैलाश चल गेलै। चलू मम्मी यार, चलू ना, चलू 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 ना, चलू चलू घर जाइ छी मालिक। प्रणाम। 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 ठीक है, खियली पीली तो कुछ नहीं, आप जाइ छी। ठीक है, कोनो बात चल चलता मालिक जी। जा पूजा भऽ गेल, हम तऽ सुति आ गेल छल। आये अहाँ कथी करै छी बैठ कऽ? जा दूगो थाली है, केकरो छूटि गेलै की? छूटि नहीं गेल है, नंदनी के है। नंदनी के है? अहाँ पागल उगल भऽ गेलै की? हम केना पागल भऽ गेल छी? अहाँ के बहिनो कैले हव तीज। है ओकरा शादी विवाह नहीं भेलै तो केकरा ला करतै तीज? अब हमरा की मालूम, हम उहे देखे मने रही छी। आय कथी करी नहीं करी। ठीक है, हम देखे छियै। ठीक है तो देखू न तो एके पल में नहीं सब मान मर्यादा पानी में मिल जाए। ठीक है, निमन से देखब की न तो जितने मान मर्यादा हम सब पानी में मिला देत। लू तो हम जाइ छी। ठीक है जाओ। आओ न जल्दी, बाप रे बाप रात बगल में नींद लगल है, दिमाग खराब कर ले छी। कोन कोन बास पबनी करत रहे छी ने? कपड़ा किने से ल के आ शॉपिंग करे से ल के आ फल फूल किने से ल, टाइम के बहुत अहाँ के ना जल्दी जल्दी ही रही। आ काम करू न जल्दी से, झूठ फूस के बहस कर ले छी। हम काम करे छी कि पूजा करे छी? नींद लागल, जल्दी करू। भरि दिन सहल छी हम, आ एकरे जल्दी लागल। अगरबत्तियों तो बनियान का धरू। ओ मेरे प्रभु तुम ही हो, ई गाना सुनले छी कहियो? ना सुनले छी। अगरबत्ती एना सुनर करे है। कत सुनले छियै? अहाँ के मुंह से बिता सुन लेली। गोर दुएनी सादा सुहागन कोन खातिर है? सादा सुहागन रहू है, बेसी गोर नहीं लागू। फूल तूल त हटा दियो है। वैसे बने एगो केला द खा ले छी, लड्डू टड्डू नहीं खाएब हम। अस्थिर से लगाओ पूरा मुंह में खसा दल के। लू नहीं में सादा खा लू ना तो बाप रे बाप। लो जल्दी से लो। जल्दी आओ जल्दी आओ। एक सेकंड है। सादा सुहागन रहो। कथी ला तो एतेक टेंशन में छै हमरा बतो त यार। सार हम उर्दू में कहै छी तखन सा कहै छी कोनो उपाय कऽ दे सार, हम ओकरा से नहीं बात करब। मर जबो मर जबो, कटि जबो, जरि जबो। तू ओकरा से मिली, ओकरा से मिली चाहै छै ना सार? बुलडोजर बजाओ देवाल ओकर तोड़बा के एक बेर घर में घुसा देबो। तोर सार नहीं सार, देखी देवाल तोड़बै भी ओकर हड्डी के अंग अंग टूटि जेतै। सार हमर बहुत। हेलो न पूजा छोड़ के भगलियै कहाँ? कंका अर्जुन के बाबू के तबियत खराब भऽ गेलियै तऽ ओकरे लेल चलि एलियै। रे दू मिनट में 2 मिनट में पुग रहल छी। जिगरी उठ उठ उठ, देख उपाय लगा ना। तोर उपाय हम कऽ देलियौ, ठीक हौ? के कथी? ओ तऽ हम 2 मिनट में घर से आबै छी, ठीक हौ? आरती उतरबा मर जबो मर जबो सार। ऊपर है ऊपर है इला नहीं आई है रे सार। सुन ना हमर बात। कथी? 2 मिनट 2 मिनट टाइम तक 2 मिनट अइला बैठ। हम अकेले नहीं जिया सकबो, हम जबो जेबो जेबो। चल सार चल। सार दोगला चूहा कुत्ता। चल ना चल ना घर हम आरती उतरबा। नहीं चल नहीं, जाबे तक हम अपन घरवाली के आरती नहीं उतरबेबो हम अपना से हम तोरा नहीं उतार देबो। चल मर जबो सार। 2 मिनट लगते ओइला तक सार। जब चल अइली त अइला हम उतरबावे में कै मिनट लगते? चल हमरो की उतार दिया।